भरना होते ने उ पढ़ पाते, ओकर भविष्य अंधकार। तेहने हमरा बेटा के नहि रोजगार भेटे, ने विदेश जाय पड़त। हाँ। हो देखलो हो नहीं रे, एगो नेता नागरिकता दियाबऽ के लेल राजनीति केलकै ठीक। आ एगो नागरिकता रोकऽ के लेल राजनीति केलकै, आ अखनी चुनाव जे एलो हो तऽ सब गला में गला मिल गेलै। बड़बड़ खेला है। बड़बड़ खेला है। आदरणीय जन समुदाय, हमरे अहाँ के जिला के एकटा पार्टी के जिम्मेवार नेता कहैत रहे जे एक हाथ में सिंदूर आ दोसर हाथ में नागरिकता नहीं दऽ सकै छी, ई संभव नहीं छै। कहू तऽ यौ, एगो जिम्मेवार नेता के एहन एहन भाषण रहतै, ओ हमरा अहाँ के मधेश के चली बेटी बेटा के बारे में एना बचतै? हे भैया, उ सब की जाने गेलै सिंदूरक महत, उ सब की जाने गेलै सिंदूरक महत रे, जेकर जे सिंदूरक वैल्यू नहीं बुझै है। जे सिंदूरक महत नहीं बुझतै, उ सब की जाने गेलै। अपना एकर अपन जीवन दऽ देलक, अपना आप के सौंप देलक, ओकरा एकटा नागरिकता से तौलतै? एकटा नागरिकता से रे मान सम्मान इज्जत धर्म सब दऽ देलक, आ तेकरा तै व्यक्ति के विषय में ओन क्षुद्र बात, ओन क्षुद्र बात बातै, छिया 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 ओकरा। सिंदूर के हम मजाक उड़ै छियै आ ओकरे वोट लऽ कऽ संसद में जेबै, ओहे नागरिकता कानून रोकला। हाँ, अगर फेर से जे जीतब हो तो वहे फेर से रोका जातो, से बुझला आ चुन के वोट गिरे है। हाँ, तऽ जाहि देश में हम जन्म लेली, की ओहि देश में हमर कोनो अधिकार नहीं? जे लाखों युवा युवती बेटी पुतोह नागरिकता के सब विहीन भेल छै, नागरिकता नहीं बनल छै रे, जे हमरा सबके सिंदूर, हमर संस्कृति, हमर भाषा, हमर भूगोल के विभेद करैत होय, जे ओहिसे घृणा करैत होय, ओहने लोक अहाँ सबसे वोट मांगऽ आओत, ओहने लोक अहाँ सबसे वोट मांगऽ आओत। ताहि लऽ के सावधान, होशियार, ओहन लोक से बच के रहब। जे हमरा सबके ओहन नेता के चुनऽ के है जे शिक्षित होय, समझदार होय, जे संसद में कानून आ नीति निर्माण कऽ सके, ओहन नेता के हमरा सबके चुन के पठाबऽ के है। तैं जनता समुदाय अपने से ध्यान राखब। अगहन 4 गते होबे वाला चुनाव में अपने सब एहन ने वही नेता के जिताओ जे अपना क्षेत्र के बारे में सोच सके, अपन समाज के बारे में सोच सके, अपन लोक के बारे में सोच सके। तैं एहि बेर नहीं चूकब आ अपन ओहने नेता के मतदान करके विजय बनाब, ई आशा विश्वास रखैत हम सब अपन नाटक एहिठाम समाप्त करै छी। दू शब्द। धन्यवाद एहि कलाकार टीम के संपूर्ण साथी सबके धन्यवाद। आ आदरणीय जन समुदाय, एहि नाटक के भाव करीब करीब बुझि गेलियै, एहि प्रहसन के भाव अहाँ सब बुझि गेल हबै। ई की कहऽ चाहै छै? ओ मानि लिअ की कहै छै, जब विकास के बात जे कहै छी तऽ हम 51 में एहिठाम से चुनाव जीत कऽ जे गेली तऽ सिमरा पट्टी में अर्जुन जी एहिठाम है खड़ा भेल, सिमरा पट्टी में मतलब पानि में मानि लिअ की कहै छै जे बाढ़ि में मानि लिअ एहि पार से ओहि पार जाय में मतलब समस्या होय, एकटा ड्राम के नाव बना कऽ से मतलब की कहै छै एहि पार से ओहि पार जाय। रामनारायण जी हमरा कहलक जे कनि मनि रुपैआ दियौ, हम काठे के एकटा पुल बना दै छी। थोड़े रुपैआ देलियै, काठ के एकटा पुल बनेलकै पजरा देने, ओहो कनि कसगर बाढ़ि एलै, ओकरो बहा देलकै। तकरा बाद सरिया के मतलब की कहै छै जे अथी भौतिक योजना मंत्रालय से मतलब की कहै छै पुल के एकटा स्वीकृत करा कऽ पुल स्वीकृत कैली। पश्चिम भर जे मानि लिअ हरबारा से पश्चिम जे जे बोझ जाइ छलियै, चाहे सिमरापट्टी होय, चाहे पौरेसर होय, चाहे ओ मानि लिअ पछवरिया टोल से पश्चिम होय, ओहि नदी में मतलब पार केना होइ छलियै से सबके बुझल है। ओ रामचंद्र झा के जीतला के बाद मात्र मानि लिअ ओ पुल सब सब बनलै, जे अहाँ सब साक्षी छी। मतलब एहिठाम के लोक, हरबाड़ा के लोक सिमरापट्टी के पुल के बनेलकै, तकर मतलब की कहै छै सब जानै छै। माओवादी द्वंद रहे, मतलब स्काईवेटर ओ जेसीबी जरा देलकै, किछु दिन के कनि बंद भऽ गेल रहे, फेर चललै। चाहे ओहि ओहि सड़क में मतलब हुलाकी सड़क में होय जे होय, मानि लिअ ई सब कहलक तऽ मतलब कमला तटबंध के विषय होय, रेल के विषय होय, ओ जे ऐतिहासिक विषय शुरू भेलै होत ओ हमरा कार्यकाल में भेलै होत। अब जकर जस लेबऽ के लेल तछार मछार कऽ रहल है, झूठ अते कम्युनिस्ट पार्टी हमसब अपना खून पसीना से बनेने छलियै एमाले अपना खून पसीना से आ जे हमरा सबके बैरी छलै जनमी मुदई पहिला लड़ाई नाथपट्टी में जकरा संगे भेलै आ मान लिअ की कह दुमहला पर घेर कऽ 19 आदमी के बांधि कऽ निकाल लिए वएह आदमी आइ कम्युनिस्ट पार्टी के लीडर भऽ गेलै एमाले के शुरू छाप हमर शुरू छाप झपटि कऽ ओ कहै हमर भऽ गेल पार्टी एहि बेर एहन करू जे मतलब की कहै छै खदेड़ के एहन एहन माफिया सबके एहन एहन छदमबेसी सबके खदेड़ के भगाओ कम्युनिस्ट पार्टी के एकटा वोट ओकरा में नहीं जा दिया आ सब गोटे कलम छाप में वोट दियौ ई शैलेंद्र यादव प्रदेश में खड़ा है ओहि में नरहिया घर है इहो लड़का पढ़ल लिखल बढ़िया लड़का है प्रदेश में एकरा वोट देबै तकर बाद समानुपातिक में सब कलम छाप के वोट दऽ कऽ जितबियौ ई हम आग्रह करैत अपन बात समाप्त करै छी धन्यवाद लाल सलाम।